नमस्कार, हम भास्कर ज्योति एखन हॉन्सलो में छी लंदन में। आ आइ देख रहल छी हम चेतन भाईजी के घर पर छी। पहिनो अहाँके सबके बतेना आ आइ हमरा जे छै से एतऽ डिनर करबाक मौका भेटल है। आ अहाँ देख रहल छी कि कते विविध प्रकार के जे छै से व्यंजन एतऽ बनायल गेल छै। ई हमरा बुझना ई की छियै? ई आलू गोभी मटर, ई हमरा मांस छै, खस्सी के मांस छै। आ पहिने तऽ अहाँ सबगोटा के एक बेर जे छै से मुँह चेहरा देख लिअ, कते तरीका के जे छै से आइ एतऽ व्यंजन बनायल गेल छै। ई की छियै? ई बेक्ड रसगुल्ला। वेट रसगुल्ला छियै ई, बेट रसगुल्ला। कस्टर्ड छै। ई की छियै? माछ। अरे बाप रे बाप, लंदन लंदन में आबि कऽ रोह भेटब, ई तऽ अपना आपमे अद्वितीय बात छै। हिनका सबसँ एखन जे छै से वीडियोमे अहाँ सबके सब गोटाके परिचय भेल हैत। देवांश, मोक्षिका, सब गोटा से अपना सबके परिचय भेबे कयल। ई रोटी, ई टमाटर के चटनी बुझा रहल छै। ई की छियै? टमाटर के चटनी, धनिया पत्ता के चटनी। आ हम अहाँके बता दी, हिनका ओहिठाम तिलकोर के गाछ, तिलकोर के तरकारियो छै, रुकू। तिलकोर के पात सेहो छै हिनका ओहिठाम। किया अहाँ मुँह नुका रहल छी यौ? किया मुँह नुका रहल छी? हैया भाटा। देखू, एतऽ जे छै से भाटा जे छै, बैगन के बनेलखिन हे। बैगन के तरकारी ई बनेने छथिन। आ तमाम तरह के जे छै से मिथिला के व्यंजन अहाँके एतऽ देखा रह पड़ि रहल यऽ। लंदन मे एहिसँ बेसी अहाँ की एक्सपेक्ट कऽ सकै छी? एतबा तरह के 56 प्रकार के व्यंजन तऽ जे छै से अपन सबके मिथिलो मे आइ के दिन मे नहि भेटै छै। आ यदि छोड़ के हमसब सबटा अपन घर के खाना, बच्चो सब वएह खा रहल छै। बताउ तऽ अहाँ सब की घरो मे खाइ छी एहन तरह के मिथिला के व्यंजन, कि आइ जे छै से विशेष ओकेजन पर ई बनलै नहि, डेलियो में इएह सब बनै छै, भाटा दौरी। हँ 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 छै, ओल के तरकारी बनै छै। ओल के तरकारी सेहो बनै छै। ई जे छै से बनबै वाली मुख्य रूप से आर्या भाभी। एक बेर आर्या भाभी के फेर से देख लिअ। सबके मेन शेफ छथिन। हँ, देखियौ, अलग अलग तरीका के जे छै से इम्हर आरो जे छै से डिश तैयार छै। तऽ एहन यूरोप में आबे के बाद जे छै से एतबा विविध प्रकार के व्यंजन भेटब अपना आप में निश्चित रूप से एकटा जे छै से बड्ड खुशी के गप। तऽ एते ही वीडियो के खत्म करब। बहुत बहुत धन्यवाद।